अपने देख रहा छी टीवी टुडे। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। प्रणाम, हम ज्योति। शुरू करी संघक शहरी विकास मंत्री प्रभु शाह के बर्खास्त कर प्रधानमंत्री ओली संग मांग केलनि राज्य मंत्री योगेंद्र राय संबंधी समाचार। प्रदेश 2 के भूमि व्यवस्था कृषि तथा सहकारी राज्य मंत्री योगेंद्र राय यादव संघक शहरी विकास मंत्री प्रभु शाह के बर्खास्त कर प्रधानमंत्री ओली संग मांग केने छनि। जिला सहकारी संघ लिमिटेड धनुषाक साधारण सभा के जनकपुर में उद्घाटन करैत राज्य मंत्री यादव कृषक के गहूबाली नष्ट कऽ कऽ मंत्री प्रभु शाह अपराध केलक कहैत हुनका बर्खास्त कर मांग केने छनि। ओ कहलनि प्रभु शाह भ्रष्टाचार, महिला हिंसा आ ठगी में नामी समेत रहल छथि। ओ मंत्री शाह जेहन भ्रष्ट के बर्खास्त नहि कयल गेल तऽ देश में सुशासन कायम नहि हैत सेहो बतौलनि। ओ अपन संबोधन में केपी ओली अपने बर्खास्त भ चुकला सँ हुनका संग मांग करब पड़बाक सेहो अनुचित जेहन रहल समेत बतौने छलथि। चुनावक समय एक महिला संग मंत्री प्रभु शाह 30 लाख रुपया सापटी लेने बतबैत ओ कहलनि, मुदा रुपया फिर्ता नहि केलाक बाद पीड़ित महिला मंत्रालय में पहुंच कऽ विष सेवन करबाक प्रयास केने समाचार छापा माध्यम सँ समेत आबि चुकल बात ककरो संग छुपल नहि अछि। एहन कुसंस्कारी मंत्री के तत्काले बर्खास्त कयल जाय। ओली सरकार के हम आग्रह करबै कि ओली जी अहाँ के मंत्री परिषद में नामजद अपने के भ्रष्टाचारी, नामजद महिला के हिंसा करे वाला और कृषक उत्पादन के ट्रैक्टर और यंत्र लगा के बाली नष्ट करे वाला एक प्रकार के कुसंस्कारी मंत्री सदस्य है, उनका तत्काल बर्खास्त करू। एना तो ओली जी स्वयं बर्खास्त भ चुकल छै, मात्र प्राविधिक ढंग से प्रधानमंत्री छै। प्राविधिक ढंग से ओली जी प्रधानमंत्री छै। नाम गैल के अपने सबके बीच में कहबै हमरा हंसी लगी जाए। वन मंत्री कहवा के अर्थ है साइड खाली दे दे। बताबू तो अरे कौन दिमाग के उपज अहाँ मंत्री छी? एकटा उ मंत्री शिक्षा मंत्री विश्वविद्यालय के दीक्षांत समारोह में कहै छै सदाम हुसैन जैसे गर्दै छै, यो गर्दिन्छु त्यो गर्दिन्छु। एखने किछु देर पहिने केंद्रीय वन मंत्री देने अभिव्यक्ति के संबंध में राज्य मंत्री यादव कहलनि वन मंत्री गाछ वृक्ष कार्बन डाइऑक्साइड दैत अछि कहि अभिव्यक्ति देला पर आश्चर्य लागल अछि। शिक्षा मंत्री सेहो गैर जिम्मेवार अभिव्यक्ति दैत चलल छथि। एहन मंत्री सबके तत्काले बर्खास्त कर प्रधानमंत्री संग हमर आग्रह छनि। वन मंत्री कहवा के अर्थ है साइड खाली दे दे। बताबू तो अरे कौन दिमाग के उपज अहाँ मंत्री छी? एकटा उ मंत्री शिक्षा मंत्री विश्वविद्यालय के दीक्षांत समारोह में कहै छै सदाम हुसैन जैसे गर्दै छै, यो गर्दिन्छु त्यो गर्दिन्छु। बाबा इतना बड़का बड़ा तमाशा से सरकार चलते। एकटा मंत्री किसान के लागल गहूम के रौतहट में डोजर लगवा के नष्ट करी छै और महिला कृषक के करुणापूर्ण आंसू आंख में से बह रहल छै। उ नामजद भ्रष्टाचारी और कुकर्मी मंत्री के जब तक अपने के जनता के द्वारा प्राप्त। संघ के साधारण सभा में किछु असंतुष्ट व्यक्ति प्रदर्शन केला पर उद्घाटन समारोह किछु देर अवरुद्ध भेल छल, मुदा सुरक्षाकर्मी प्रदर्शनकारी सबके साइड लगौलाक बाद शांतिपूर्ण तरीका सँ संघ के उद्घाटन सत्र संपन्न भेल अछि। नया मीटर जड़ान करबाक क्रम में सेवाग्राही संघ घूस मंगने कहैत नेपाल विद्युत प्राधिकरण धनुषा नोलाइटक सुपरवाइजर सहित 4 गोटे विरुद्ध विशेष अदालत काठमांडू में भ्रष्टाचार मुद्दा दायर भेल अछि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग प्राधिकरण के सखुआ वितरण केंद्र अंतर्गत ढलकेवर धनुषा नोलाइटक सुपरवाइजर जगत नारायण शाह, इलेक्ट्रीशियन यम कुमार महतो, प्राविधिक नवल किशोर राउत आ मनोहर कुमार विरुद्ध शुक्रदिन विशेष अदालत में मुद्दा दायर भेल अछि। अख्तियारक प्रवक्ता नारायण प्रसाद रिशालक अनुसार ओ सब नया मीटर जड़ान करबाक क्रम में सेवाग्राही संग घूस मंगने छल। ओ कहलनि घूस मंगने सूचनाक आधार में अख्तियार बर्दिवास टोली खटल छल। हुनका सबके टोली 5000 घूस सहित पकड़ने अछि। अनुसंधान से पुष्टि भेलाक बाद हुनका सब विरुद्ध भ्रष्टाचार के मुद्दा दायर केने आ अख्तियार हुनका सब ऊपर बीगो कायम होबय जेकां सजाय के मांग दावी केने बताओल गेल अछि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा के दाहाल नेपाल समूह रवि दिन बैसयवला प्रतिनिधि सभा बैसार में प्रधानमंत्री केपी ओली विरुद्ध अविश्वास के प्रस्ताव दर्ता करबाक तैयारी केने अछि। आ बैसल ओ समूह के संसदीय दल के बैसार बाद एक सांसद अविश्वास के प्रस्ताव दर्ता करबाक तैयारी केने जानकारी देने अछि। वरिष्ठ नेता झलनाथ खनाल अपन पक्ष में 111 गोटे सांसद सशरीर उपस्थित भ कऽ हस्ताक्षर केने जानकारी देलनि। अपन पक्ष में 115 गोटे सांसद रहल आ विभिन्न कारणवश योगेश भट्टराई, कृष्ण बहादुर महरा, बीना पोखरेल आ चक्रपानी खनाल आइ अनुपस्थित रहल सेहो बतौलनि। बैसार से पार्टी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचंड के संसदीय दल के नेता सेहो चयन केने अछि। सिंहदरबार में ज्येष्ठ सदस्य के हैसियत से झलनाथ खनाल के अध्यक्षता में बैसल आजुक बैसार से विधिवत रूप में संसदीय दल के नेता परिवर्तन केने अछि। संसदीय दल के नेता चयन भेलाक बाद प्रचंड सब सांसद सबके धन्यवाद सेहो देने छलथि। प्रचंड केपी ओली पक्ष में रहल सांसद सबके सेहो अपन दल में आब आग्रह केलनि। संसदीय दल के नेता चयन भेलाक बाद बैसार के संबोधन करैत ओ आग्रह केने छथि। प्रदेश 2 के 12 जिला में अपहरण मुद्दा के एक फरार अभियुक्त 14 वर्ष के बाद पकड़ायल अछि। पकड़ायल पड़ल में 12 के करैया माई गांवपालिका 8 रहनिहार 46 वर्षक जगदीश दास रहल पुलिस जनौने अछि। जिला प्रहरी कार्यालय 12 एक गोटे बस धनी के अपहरण क के भारत में बेच चाहने आरोप में हुनका पकड़ल गेल अछि। पकड़ायल पड़ल दास सहित के व्यक्ति सब 2063 साल अघन 21 गते साँझ 12 के करैया पुल में काठमांडू से आयल बादुई ख 641 नंबर के दिवा यात्रुवाहक बस के रोकि कऽ बस धनी के अपहरण क के लऽ गेल छल। दास सहितक व्यक्ति सब कटुआ बंदूक देखा कऽ बस के धनी खोटांग के दितेल 2 घर भ कऽ भक्तपुर मध्यपुर ठिमी नगरपालिका 15 रहनिहार तारा कुमार खत्री के अपहरण केने आ हुनक संग में रहल नगद मोबाइल घड़ी समेत लूटने जिला प्रहरी कार्यालय 12 प्रवक्ता प्रहरी नायब परीक्षक गौतम मिश्र जानकारी देने छनि। खत्री के दास अपहरण क के अपन घर में राखि कऽ फिरौती मंगनी आ नहीं देला पर भारत में लऽ जाकऽ बेचबाक योजना बनौने छल, मुदा खत्री अपहरणकारी के आँखि में धूल धऽ कऽ भागल सफल भेल छलनि। दास विरुद्ध मानव बेच बिखन तथा ओसार पोसार नियंत्रण ऐन 2064 अंतर्गत मुद्दा दर्ता कयल गेल जिला प्रहरी कार्यालय जनौने अछि। शुक्रदिन नेपाल में 120 गोटे कोरोना संक्रमित थपायल अछि। 6143 गोटे के पीसीआर परीक्षण केला पर 120 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। नेपाल में कोरोना संक्रमित के कुल संख्या 2,74,608 पहुंचल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जनौने अछि। बीतल 24 घंटा में कोनो भी कोरोना संक्रमित के मृत्यु नहीं भेल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जनौने अछि। नेपाल में 832 गोटे सक्रिय संक्रमित छथि तऽ हाल 58 गोटे क्वारेंटाइन में अछि। नेपाल में नीक भेनिहार के संख्या 2,70,766 पहुंचल मंत्रालय जनौने अछि। शुक्रदिन 83 गोटे इलाज के बाद डिस्चार्ज भेल मंत्रालय जनौने अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली नेपाल में हिंसात्मक द्वंद्व नहीं रहल बतौलनि। शुक्रदिन सरकार आ विप्लव समूह बीच भेल सहमति में हस्ताक्षर समारोह के संबोधन करैत प्रधानमंत्री ओली नेपाल शांतिपूर्ण युग में प्रवेश केने बतौलथि। प्रधानमंत्री ओली नेपाली नागरिक शांतिपूर्ण ढंग से जीव चाहि रहल बतबैत नेपाली नागरिक के उक्त चाहना पूरा भेल जिक्र केलथि। देश विकास के काज में छलांग मारत बतबैत सब नेपाली के समृद्ध नेपाल सुखी नेपाली के चाहना पूरा हैत प्रधानमंत्री ओली के कहब छनि। राष्ट्रियताको ढङ्गले बाँच्न पाउने सबैको अधिकार, सबैको जीवधनको रक्षाको अधिकार, त्यो कुरा प्राप्त गर्ने चाहना या शान्तिपूर्ण समाजको चाहना, नेपाली जनताको चाहना, सुशासन होस् देशमा, भ्रष्टाचारको अन्त्य होस्, विकासका प्रयासहरू योजनाबद्ध ढङ्गले गतिशील ढङ्गले अगाडि बढुन्, नेपाली जनताको चाहना त्यही हो। र हामी सबैले देखेको सपना, हामी सबैको साझा राष्ट्रिय आकांक्षा समृद्ध नेपाल, सुखी नेपाल। यो समृद्ध नेपाल बनाउनका लागि शान्तिपूर्ण वातावरण चाहिन्छ, लोकतान्त्रिक प्रणाली चाहिन्छ, जनता अधिकार सम्पन्न भएर जनताले अपन पार्टी के सरकार खसा कऽ अपने पार्टी के नेता सब दोसर पार्टी संग प्रधानमंत्री के भीख मांगि रहल आरोप लगबैत प्रधानमंत्री ओली प्रचंड माधव पक्ष प्रधानमंत्री पद किस्ता में राखि कऽ चलल जिक्र केलनि। यो तमासा नेपाली जनताले हेर्दै जानु पर्ला, यसका परिणामहरू भोग्दै जानु पर्ला। तर म के आश्वस्त पार्न चाहन्छु भने यस देशमा हाम्रो पार्टी पनि छ, हाम्रो पार्टी पनि छ। अहिले सरकार ढाल्ने बहुतै प्रधानमंत्री ओली लोकतंत्र, सामाजिक न्याय आ समानताक लेल अपना सब लड़ब बतबैत नेकपा विप्लव समूह संग भेल 3 बुंदे सहमति लंबा प्रयास के परिणाम भेल बतौलनि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाक महासचिव नेत्र विक्रम चंद्र शांतिपूर्ण राजनीति में एबाक कदम सँ नेपाली जनता के मन जीतलक बतबैत विप्लव नेतृत्व के नेकपाक सेफ लैंडिंग भेल बतौलथि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। न्यूजीलैंड में आइ भिनसर 8 मैग्नीट्यूड के शक्तिशाली भूकंप गेल अछि। भूकंप बाद लगातार 3टा शक्तिशाली धक्का समेत गेल बताओल गेल अछि। 3 धक्का मध्य एकटा 7.4 आ दोसर 7.2 मैग्नीट्यूड के छल। जिस्बन शहर से करीब 178 किलोमीटर के दूरी में पड़य जमीन के भाग के केंद्र बिंदु बनाकर भूकंप के धक्का गेल छल। भूकंप के बाद सुनामी के खतरा रहल कहैत समुद्री किनार नजदीक के बासिंदा के सुरक्षित स्थान दिस जाय लेल कहल गेल अछि। समुद्री किनारक हजारों व्यक्ति सब सुरक्षित स्थान दिस विस्थापित भेल छथि। भूकंप के 12 घंटा बाद सुनामी के चेतावनी देल गेल अछि। भूकंप के कारण कतेको स्थान में भौतिक संरचना में क्षति पहुंचल अछि। विशेष कऽ कऽ उत्तरी क्षेत्र के टापू सबके तटीय क्षेत्र में सुनामी के संभावना बेसी रहल कहैत पूर्व तैयारी समेत कयल जा रहल अछि। समुद्र के किछु भाग में भूकंप के कारण पानि के सतह बढ़ल बताओल गेल अछि। टर्की में सेना के हेलीकॉप्टर दुर्घटना भेला से 11 गोटे के जान गेल अछि। दक्षिण पूर्वी बिट्यालिस प्रांत में हेलीकॉप्टर दुर्घटना भेला से 11 गोटे सैनिक के जान गेल आ 2 गोटे घायल भेल। ओतऽ के रक्षा मंत्रालय के उद्धृत करैत अल जजीरा जनौने अछि। हेलीकॉप्टर दुर्घटना के कारण खुजब बाकी अछि। जान गुमाउने में सेना के उच्च अधिकारी सब समेत रहल खबर में उल्लेख अछि। आब एकटा खेलकूद समाचार। शनि दिन से मेयर कप क्रिकेट प्रतियोगिता शुरू हैत। शनि दिन से कीर्तिपुर में रहल त्रिवी क्रिकेट मैदान में मेयर कप क्रिकेट शुरू हैत। 50 ओवर के प्रतियोगिता सिंगल राउंड रोबिनक आधार में खेलाओल जेबाक आयोजक के कहब अछि। शीर्ष 2 टीम फाइनल खेलबाक प्रतियोगिता फागुन 29 गते सम्पन्न हेबाक काठमांडू महानगरपालिका सामाजिक विकास विभाग प्रमुख दीप अधिकारी जानकारी देने छनि। 50 लाख सहयोग गरेका छौं। योबाट क्रिकेट एसोसिएसन काठमाडौँ महानगरपालिकाको सहयोगमा क्रिकेट एसोसिएसनले मेयर कप प्रतियोगिता भोलिदेखि सुरु हुन गइरहेको छ, जसमा 5 टिमहरू रहनु भएको छ। अब यो भोलिदेखिको कार्यक्रमको बारेमा डिटेलमा क्रिकेट एसोसिएसनबाट 5 टीम के सहभागिता रहल प्रतियोगिता के विजेता 5 लाख रुपैया आ उपविजेता 3 लाख रुपैया प्राप्त करत हुनक कहब छनि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।